स्वागत अछि हमर नव ब्लॉगमे, सचिन एक्सपर्टके साथ बबलू ब्लॉगर। तऽ अजुका ब्लॉगमे जे छै अहाँ सब गोटेके बहुत यूनिक चीज देखैके लेल मिलत, ताहि दुआरे जुड़ल रहू हमरा ब्लॉगसँ आओर देखू वीडियोमे। तऽ चलै छी सीधा वीडियो पर, मिलाबै छी सचिन एक्सपर्ट से। तऽ सचिन जी, आइ अपना सब जे छै जे आयल छियै मतलब घुमैके लेल, आओर एतऽ की सब नजारा देखैके लेल मिलतै? एतऽ नजारा देखैके मिलत अहाँके कमला जी, जेनाकि नवका बात, नवका रोड बनि रहल छै, पुला बनि गेलै हन। आ सबसे बड़का बात छै शुद्ध वातावरण, अपन बगर बोनी। वाह वाह वाह, ई तऽ मन गदगद कए दैया बगरबोनी के नाम सुनि के। किया तऽ जहन अपना सब गोटे बच्चा छलियै तऽ बैर तोड़ै के लेल इएह गाछी आबियै, मतलब बगरबोनी मे बैर और बेल तोड़ै के लेल ने। तऽ प्राकृतिक नजारा आइ देखै के लेल बहुत बढ़िया मिलतै। अहाँ सब देख रहल छियै हमरा गाँव के जे छै जे नवका एकटा पुल बनि के तैयार भेल हन और पुल सब बनिए रहल छै। तऽ आगे यार अहाँ सब गोटे के देखायब। और तऽ चलू सीधा ढलकै छै पुल पर से। तऽ हमरा आरके साथमे यऽ एकटा साइकिल, ई भेल हमर साइकिल और ई भेल सचिन के। तऽ सचिन मे जे छै से हॉर्न के सेहो सिस्टम छै, लाइट सेहो बजि रहल छै। और देखियौ हमसब साइकिल स्टार्ट केलहुँ हन तऽ चलल जे आब। यार हमर सीट जे छै जे कनि ढीला भए गेल यऽ, सीटके हम सरिया लेलहुँ। एतऽ देख रहल छियै एकटा पेड़ छै, बहुत पुराना छै। लोक सब कहै छलै गाछ पर भूतो सब रहै छलै, लेकिन आब देख रहल छियै, देखियौ बाघ। बहुत सुन्दर नजारा देखैमे लागि रहल यऽ। और देख लियौ सचिन जा रहल यऽ एकदम बैग सब लए कऽ। और हमसब जे छै सबसँ मेन बात छै जे कमला जाइ छी घुमबैके लेल नहि और किछु करैके लेल। तऽ अहाँ सब गोटेके ओतऽ गेलाके बाद देखायब ओ नजारा। क्वालिटी अहाँ सब गोटे क्वालिटी पर कमेंट जरूर करबै, किया तऽ फोनके क्वालिटी बड़ा टॉपके यऽ, हमरा बहुत पसन्द आयल हन। और एतऽ देखैके लेल अहाँ सब गोटेके मिलत चप्पा गाड़ी, जेकि बच्चामे देख के हमसब बुझियौ एते खुश भऽ जाइ छलियै जे पुछबे नहि करियौ। देखियौ हमरा साइकिलके चक्कामे जे छै जे हवो कनि कम यऽ, तऽ डर होइया जे पंचर सब नहि भऽ जाय। सचिन, बच्चामे जब अपना सब चप्पा गाड़ी देखिए, अपना आरके रोड रोड बनबैके लेल जाबे उम्हर कते मजा आबै छलै देख के, खूब आगे खुश भऽ जइए ने। मजा आबै छलै, केना चलै छै, केना चलेबै एकरा। चक्का के नीचा में उंगली देबै तऽ की हेतै। सबसे बड़का बात जे चक्री के जे छै जे 50 बेर एक बेर एना के गिर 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 केलक तऽ एक बेर हैंडल घूमल। अहाँ सब देख रहल छियै मकई के खेत। मोन तऽ होइया मकई के बालि तोड़ि लऊं, लेकिन इहो डर होइया जे पकड़ि ले तऽ बड मारि मारत। देख लियौ बाध, प्राकृतिक नजारा तऽ बुझियौ बड़ा मस्त लागि रहल यऽ। एखुनका मौसम जे यऽ गजब के यऽ। हमरा बुझा रहल यऽ जे ओतऽ एकटा गाड़ी छै लागल, जे गाड़ी हमरा खराब भऽ गेल छै। एगो मकई के खेत में, मकई के खेत में की मकई के खेत में मकई। हाँ, देखो गाड़ी हमरा लगैया खराब भऽ गेल छै ने। अहाँ सब देख रहल छियै मस्त कौओ उड़ि रहल यऽ। देखो कतेक मस्त नजारा। तऽ लगैया चप्पा गाड़ी किछु ज्यादे चापि के देने यऽ। और देखियौ गाछ, हाँ नीचे करि लै छी। तऽ गाछ देखियौ, सचिन जे छै साइकिल नीचा केलक हन और हमहूँ अपन साइकिल घीच के यार फँसियो गेल। हमसब जे छै जे एतऽ लगेलहुँ हन साइकिल। देखियौ नजारा, ई भेल कमला, जेकि कमला पूरा के पूरा भरल यऽ। गहराई कते हेतै बबलू लगभग? आँय? गहराई तऽ हमरा बहुत हेबाक चाही, अपना सब डूबि तऽ जेबै कातेमे। आर तऽ किछु लोग जे छै जे माछ सब सेहो मारि रहल यऽ। हमरा लगैया एकटा हँसुआ मिलल हन, लेकिन हँसू टूटल यऽ, ककर छियै से नहि कहब। देख रहल छियै एहिमे जे छै जे हमसब एलहुँ हन नहायके लेल। झूम करके बुढ़वा सब बैठल छै नाव पर। एना नहि। अहाँ सब देख रहल छी एकटा टाइम अतै जे हमहूँ सब अहिना बैठल रहबै। बुढ़वा सब जे छै जे नाव पर बैठल यऽ। मन होइत हेतै जे हमसब छी रोड बनबै वाला। हमरा लगैए रोड बनि कऽ साइड हमरो आरके मतलब इहो मतलब कमलामे जे छै जे पुल बनि कऽ तैयार हैत किछु दिनमे। तहन सचिन, नहायके की विचार छै? बैग सब उतारि ने दहक यार। हम तऽ हैया उतारलहुँ हन अपन गंजी सब। तऽ गाइस जाइ छी नहायके लेल। हमसब नहाइए लए आयल छलहुँ पर्सनली। आगाँ जाबी कतऽ देखी कते अथी छै काय। आगे नहि जायके छै, एतै नहा लैके छै यार। साँझके हमसब नहाय गेलहुँ, बुखार तुखार लागि गेलै तऽ बस लेकिन की कहू, नहेनैहे नहि छलै से अथी छै जे 2-2 दिन 3-3 दिन पर नहाय छै। हेलो आबै छै ने? फाइनली गाइस हम सब नहा के तैयार भए गेलहुँ यार। ई वीडियो एतै तक अहाँ सब गोटेके मिलै छै एकटा नेक्स्ट ब्लॉग में। तब तक जे छै वीडियो को लाइक शेयर कमेंट धक्का धक करियो। और साथ में अमन सेहो चलि आयल, अमन गुज्जर देख रहल हेलो छी। गाइस, तो कैसे आप लोग? मस्त मस्त रहिए छै हमारे ब्लॉग में सही और ढेर सारा प्यार दीजिए बबलू को और सपोर्ट कीजिए भाई लोग और अच्छे अच्छे ब्लॉग बनाएगा बबलू और डालेगा। और अमन लेकिन सच में आप गुज्जर जगह लागि रहल छी अहाँ। नहीं गाइस, जो हेलमेट लगाया है, इसीलिए थोड़ा बकचोद जैसा लग रहा है। अभी देखो अभी कैसा लग रहा है, अभी तो हीरो जैसा लग रहा है अभी। हाँ। वैसे भी हीरो है भाई। यार कनी कनी देर के बाद हमसब कपड़ा सब पेन लेलहुँ। और अखन जे छै अमन एकटा जे छै गाना एकटा छै ए प्रीतम हमर अहाँ बिना नहि चैन ये, तऽ ओहिपर अपने आर जे छै जे पूरा के पूरा गाना शूट करै हाँ, तो करे के छै ना, तऽ जरूर ने। तऽ ठीक छै, हमसब जे छै जे आब जाइ छी वीडियो शूट करैके लेल, जे अंधेरो बहुत भऽ गेल। मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में। माछ मारि रहल छै।